हे भगवान चल एलियै। हां चलू ना त चलू ना, रेडी भ गेली हम। कत रेडी भेला से तो हमहूँ जींस पैंट पहन लेने छी, वेस्ट पहन लेने छी। तो चलू ना त लेट भ गेलै, my phone केने छलै नहीं राख। जब कोनो छोरा नहीं है गांव में ककरा कहिया मोटरसाइकिल चला दियाला, हमरा चलबा आबै है थोड़बे। त कहिया सिखबै? आय सिखबै ना, छोरा सुन के छुट्टी होइए त कहबै सिखा दे। मर जेबै तखन सीखब, पहिले नहीं सीखब। आ बियाह में केना रुस गेली मोर अथी मन मरबा पर कि हम बाइक लेबै त लेबै, नहीं त हम खाना नहीं खेबै। उ मच्छर लागि गेलै खाना में, आ नहीं के नहीं खेलिए। जखन सकारल कै तखन अहाँ खेलिए। हे भगवान त यो जैती काल मने हर हर खट खट कर नहीं त नहिरा नहिरे रे। जखन चलाबा के औकात नहीं है त दहेज में ले छी कैला बाइक। बड़ा आइ काल्हि लड़का और के भ गेलै कि बाइक नहीं लेबै जब तक तब तक बियाह नहीं करबै। ई लड़की नहीं देखतै, बाइक देखतै। गे चुप ना बात झार न जे हमरा कोनो धारा न आबै, अखने गरिया कम ध ध देबै। त लाज नहीं होय एई जमाना में अहाँ के बाइक चलाबे नहीं आबै है। गे देखै छियै छाड़ा और के कहै छै दया वाला। ओ छौड़ै जरे बियाह करा दे। आ नहीं रहत मोटरसाइकिल त कोन फटफटिया पर जैते। तो हमरे बाप मतार। चल ना देखै जे रोड पर कोई होते त कहबै जे कनिका पहुंचा दे वाला, कम दूर त नहीं रहो। चल ना लाजो नहीं होय पकड़ खसो टुनकी वाला। चलो टुनकी वाला कहले त बुझ ले। हां अइया ठार रह ना, बाइक हेबे है तो बाइक से काठी रौदा नहीं लगतै। हम कनिका छड़ा सबके खोजै छियै, जब कोई बाइक वाला रहतै त जल्दी लऽ के चलि जाइत रहतै। हां त जाऊ ना त जल्दी चलबा अबिते त लऽ के उड़ि गेल रहितियै। ओना ने कर हमरा त एना बुझै कि आब हमरा सीखऽ पड़तै, साड़ी लगा के सोझे हकबै। तो ओना कइले तू हल्ला करै छै रोड पर से पहिले कर। जल्दी जल्दी हमरा रौदा लगे और लगे। कतौ वाला साँझ में है पूजा, साँझ में नहिरा जतै कि अखिनते हमरा अखन जाय के सजा धजा के और लगे है। तो या पीपी खसुआ एहनो कहूं मर्दाना भेलै बाइक नहीं हो कहू। अरे घरे नहीं छै रे, चिचियो ना कुत्ता जका चिचियो। तो चुप ना, देखिन हम केना ने ताकि लै छियै। तोरा ताकि ले ना तो हम जाइ छियै, हमरा कह होतै रे पीपी मरबू नहीं तो पीपी कथी भेला रे भाई? तोरा कोनो काम हो अखने? नहीं अभी नहीं है काम, फुर्सत में छे ना। हां रे भाई रे चल कनिका देखियो बाइक चला दे कनिका। मोटरसाइकिल लगा मोगी तैयारी भेलै ओकरा घरे कहाने भाई के छेका तेका पड़तै बाइक। हां हां तोर बाप के जान छिया रे ओना कहला के बाइक है हमर, तेल है हमर, तोरा कथी लगे हो? त उहे त कहले तोर बाप के जान छिया हमसे, तोर बाइक चला के हम ल दिया त घर वाली के तोरा। ए ओना ने बात मंगनी ने कहै छौ, लाल पैसा करो त ना कहै छ। त हमरा नै चाही नै तोर बाप खियाबो पियाबो, जे दारू पीबे जे खेबे सब चीज खियाबो। चल नहीं हमरा जाय के, तू जा। रे केहन ऐठल काठी छै रे? नहीं जा अभी पैसा ले जा। ए अभी कने बाइक मांगला चीर कने ध देता फेर। लगले माय के काम पर हो, हॉस्पिटल जाय हो, 17 गोरा के काम हमरे बाइक से होई। त हम अब करबो नहीं करबो तोरा बाइक से काम, तू जा। तोरा अपना आबे बाइक चलबल हाइला ने आबे त। अरे चलबै त तोरा लग महीना हेती त वो अकेला ने सिखाई जा। रे चुप लग चुप लग बजैया हमरा लग में टीरी भीरी देखबै, देख ना कएगो छड़ा एते चलबल बात नहीं बात से कहि दै छी। तोरा त एगो बाइक खातिर मरबा पछला रुस के फूल गेल आ उ बाइक ने वा चलबल मोगिया बा। ए चीर देबो मोगिया हबे छे त 4 लाख के बाइक हम ही लेलिए। कहां से चेक बिता का छै बंठा त कहां देलको एगो कार? त कार त हम तो एगा रुस लिएगा त नहीं रुसलिएगा त हम रुसलिए, हमरा 4 लाख के संपत्ति दूरा पर है। त तोरा मोगिया वाला छवना ने कहत कहि दै छियो। कथी बेसी बुझै छै रे तो मोगिया बा कहबे छाती पर चोर के हम करकरा देब हड्डी से बुझ लिया। तै गाड़ी तोरा अथी भात ने अखनी शुभ काल के है ओकरा छेका बने के जाके काम देखै छै। ए तोरा हम कद गोरधरिया करब, 4 लाख के संपत्ति है, चिंता नहीं कर। तोरा 8 लाख के संपत्ति हम कब करब? घरे जोतो बता तू जाना अपने घरे पहिले। कत मर गेलै टुनकी वाला हमरा रौदा से मन का टोला के काम पर है त लडुआ है जिंदा, हमरा काम पर है सबके घर ने लुटी थुची रे लुटी छुची वाला कुत्ता जे हुलुल जे करै छै बदर खसुआ अपने सीख लेते त मर जैती। आय मर जैती ये त अखनी भोज बेर में कुम्हर रोपा जाऊगा। आय नहीं हम सोचली बाइक मांगे है दहेज में त अभी थते चलावेला ई खौका के त वो नहीं अभी चलावेला देतै। हम कहने छियै भाई के विदेश से आते त हमरा अपने सिखा देतै। अहाँ के भाई आते 2 साल बाद जाइ छै सारा पुकारबा के कहल। हां जा ना अरे पुकार कुत्ता के हालत होतो तोरा हुलहुलवा कही का बदर खसुआ। अरे पुकार छे रे पुकार। हां कथि गेलो? अरे बौआ रे अखनी कोनो काम? हां नहीं नहीं कोनो काम बैठले छलियै टीवी देखे छलियै। टीवी देख रहे हे बौआ रे बौआ हे चल कनी हमरा कनी कनिया के सासुर पहुंचा दही नहिरा। हे त ओहिना नहीं हम जबाते रोड में। ओहिना कथी तू चल ना बैठले अच्छा जे खेबा पीबा सब हमरा तरफ से फ्री। खेबा? हां। आ बाइक ने तेल है जमे कुछ ससुरार ने देल के मोगी 9000 के गाड़ी पड़े। अच्छा ठीक है तो चला तोरा छोड़ लेकिन खर्चा पड़ते पानी करऽ पड़तो। जमे कुछ जे दारू पीबा जे केबा करबा संग देब। अच्छा चल रजनीगंधा खियबा एनी आबा। अनहर जब हो। हां रजनीगंधा खियबा तोरा है बाइक के चाबी ला। हां चल देखला ही नहीं आबै है देखला ही हमर सा हां एक बाजी ओढ़नी फेकबे त 1000 गो चाहिए। ना गाड़ी है भैया हो तखन त फेक देतिए त बौएली कैला देखी ना बौएलिया सबके मुंह देखै छै तोरे रहइयो जे फलना पड़ोसिया चिलना पड़ोसिया। तेल फूल है कि ना? हां पूरे फूल है। अच्छा ठीक है बैठा। ये आदमी एकटा फूल नहीं है बाकी सब फूल है। चल चुपे चापे रह ना। चुपे चापे रह। अरे या ना का दू आदमी के केना का बैठिए जाए। हे भगवान छौरा छी ओइ का त अथि गोरका के बैसे ना। हे निमन सर रही है पहले अहाँ रहू निमन से। वो ना ने हर हर नौंगी समार लिया नौंगी फंसा ने लिया त पहिला फंसते है बढ़िया है। एके बाजे कोना बैठल छी हजार हट के बैठल ना साइड के बैठबा त केना हेतै। देखी तब कते रह कनका घुसक ना तोरा एते बड़का फोन लगे बैठे है बाइक पर। लिया ना हमर ओढ़नी के ले जमाई किलो परबे में डर होय। ले हमर ओढ़नी के वो ना कर जाय जो। हां ए हैं ओढ़नी लगने छ जाता की जींस पर तू धोती नौंगी लगौने छ या ओढ़नी ओढ़ के जाय छै लाज नहीं हुआ तोरा? की कहिया भाई हमरा बड़े लाज लगत रह। चुप छे हे यही ने जांग देखैत रही बड़ा इज्जत है ने। अच्छा ला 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 ठीक से बैठा चलै छी। कनी नीचा झाप लू हमरा देख नै ले। या के बैठल रह हर हर खट कर के चल बढ़िया से जाय ये काका चलै छ। उतरा उतरा कैला रोकला उतरा ने कहै छियै कि ना पेशाब करबा। हां पेशाब करै छियै कहाँ ने देखला ही आधा रास्ता पर चलि गेलियै। हां भैया आय देखै ओ त भथी है। हां लागा जे दारू पियबा। हां लाबना पैसा जाइ छी दारू पिए ला। कथी कहले है? लाबना पैसा कहला के बोलू रास्ता में दारू पियबो देखै छै गाछी में दारू के भट्टी है जाइ छी हम पिए ला लाबा जल्दी पैसा। अरे कते खरनाइल छै ओकरा ससुरा पहुंचा दे ने तुरंते जतै आ नहीं हो हम तोरा दे हे दारू पी का सवारी नहीं कर चाही। हमरा मूड आइ बन गेल हमरा पीबा तबे से गाड़ी बढ़बो। अरे हमरा ल चलबा पहिले पहुंचेबे तब ना गछने छियौ त देबो। गछने छ त कहलक बोलू रास्ते में पियबा। गदैया के जेबी में 5 गो रुपैया है नहीं हम रास्ते में पियब तब हम गाड़ी लके जैसे गाड़ी बढ़ब। अरे भाई जेबी में 5 गो रुपैया हुआ अखनी नहीं हो से हमने बुझै छै 5 गो रुपैया त ले अपन चाबी पकड़ा हम जाइ छी दारू पिए ले। गदैया है केहन आदमी है ये देखी त केना चाबी फेकल के या रे सब एकर किरदानी सब एकर तो वना करा करे छ मनाबै छै रे गदैया गदैया रे पुकार अब भाई पुकार नहीं सुनतो पुकार गदैया गे गे my गे my गे my गे मरबा में रुस ले बाइक ले ले आ अखन तोरा बाइक ले देखी त देखी त देखी त गे गे my गे my गदैया गदैया तोरा हम तो ले गे my गे my गे गदैया गदैया गे के हम चरिया मोगी हमरा मार गे दहेज लिया काल में तो बरनी बाइक लेबै अथि अपाची लेबै ये बड़का मुंह वाला अब ले मुंह खो खो गदैया गे ल जो ल जो अपन अपाची जो ल जो अपन अपाची बन के रही है। अब हमरा तू केहनो कर के गुरका के पुंगो या कुछ कर के पुंगो चल अब हमने बुझबो। गदैया गदैया हमरा मोटरसाइकिल चलबा नहीं अबैयो गे कुछ कर के चल। देख त चढ़वा के कहने छलिया जरा दारू पीबिया त बाद में लिए ना आ से बाद में ने बुझल के या केना भाग गेलिया देखी त चलो अब चलू कुछ कर के या रुक ना गे यौते त गोरदारी पकड़ के पहुंचा देतौ ना। नहीं तू चल गेले दारू पियला दारू पीबा छलू चलू हमरा ल चलू हमरा लेट होय हमरा पूजा है घर में। या रुक ना जाय छी हम नहीं बुझै छी चलू लेट होय हमरा त हमरा चलबा एते त की चलैया हम गुरकायो के ल चलू चलू हमरा अगे वो चढ़वा के जेबी में पाई नहीं से एते घमंड है हमरा 4 लाख के संपत्ति है। 4 लाख के संपत्ति भ के कोन काम जब अहाँ के 4 लाख के संपत्ति सम्हारी नहीं अबै है बजै थुथुर मुंह कहि गे कनी मिल जुल के देखबी ना केना का चाबी लगतै। हे भगवान हां भेलै ल चलू गदैया गदैया गे my गे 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 तो बैठ नहीं गे। हां बैठ हम खेलै छी चलू चलू जल्दी एना कर आय जेना लेट सेट पहुंचाबे तो ठेलैत रह हम गुरु कहबे त हमरा चलबा नहीं आबै हम कैला तुरबे बेकार में बराबर मार अहाँ जनम कैला लेले जखन बाइक नहीं चलाबो अभी त चलो गया दैया गया दैया गया पीसे गए भाई अपाची लेते छोटा गाड़ी लेती तो नहीं होती हलुक रहती है वो ना कैला करै छै गया दैया गया ते रौद ने गुरु कहबे त गुरु कहबे तब मोन केना दिन भ गेल गए ये हमरा बुते नहीं हो तो ई रौदा ने गुरकायल के बड़े भारी हेते हेते कर पकड़ के पकड़ के जमाई गे ये ना कर ना तो ही गुर को हम ठेले छी हटो हटो ये स्टैंड मार दियो नहीं नहीं स्टैंड नहीं मारो ले पकड़ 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 जा दैया कर दे जमाई ये की बाजार कसुआ के रोट ठेलो ना ले ना ठेलो ना चलो ना यो या स्थिर सा चल ना गे यो ई बाइक त डोले है तन डोले मन डोले वाला जाइए हम करम में लिखै के त कैला हम दहेज लिखिए यार हां चरबा दहेज में बाइक लेते औकात नहीं है चलो अबर मिर्गी चढ़े वालो नहीं राजा बाइक सा आ हम मरबा में घुस अथि पिता जैती रिस जैती कि हम ई लड़का से बियाह नहीं करबै तखन ओना बात नहीं बात से कहि दै छी हम हीरो से बियाह करबै रणबीर कपूर से तखन बाइक लेते घुस घुस का चल बढ़िया देखता देखता रे चढ़वा रे आंख नहीं हा चल लडुआ भैया कथी आई भाभी भाभी आई गाड़ी होके हा हैं त तोरा कह तोरा मिर्गी केला भागल तोरा मिर्गी केला तोरा फुर्सत नहीं हो गे स्थिर से पकड़ ना गे स्टैंड लगा ना हैं ओते मोटे आल भौजी हो तोरा दुइया दिन में सुखा देबह तोरा मुंह पर मारबो के नहीं अपन काज कर से काज कर जना तू हमरा ने साथ देले तोरा तोरा कहियो साथ देबो रा हैं तोरा का कहै छै देबे करियो साइकिल पर रेंगै छै मोटरसाइकिल पर जइते कत चिकन पहुंचा देबी कहले मोटरसाइकिल नहीं ले साइकिल ले ले तो एकरा के समझत चाही पाती अपाची बाइक के बड़का पेटारी वाला तो हमरा झगड़ा लगबै छै रा का झगड़ा लगबै झगड़ा झगड़ा लगबै छै तो झगड़ा लगबै छै हम कुछो लेब ओइसा मतलब त तू अपन कथु ले गेल टोला में देखै छियै ना लोग के कथी होई है ताई दुआरे बाइक में होया हां कलाई तकला जो निकल चलू ना निकल जो तू बेसी बेचा बेसी ने बुझते त कथी बुझते रे कथी कथ कथी बुझबी रे ताई दुआरे सब कतरा दे पर थूक फेके हमरा हां के थूक फेके के थूक फेके यो यो ये छरा फुटली छै ने सोहाइया उ कैला कहे थूक फेके कैला गुछी से थूक फेके सब गोरा से कन कहि ना खाओ का कही का चलो ले भन्ने सब साइकिल हटा हटा मोटरसाइकिल जान के दाओ त कहबे सारे के कहबे जे भैया पहुंचा देथिन।